आइ गोवर्धन पूजा है, माल जाल के पबनी जकरा लोग कहै है। भिनसरे से माल जाल के नहेलियै हन, सोनेलियै हन, ओकरा जे ओकरा लेल जे है रस्सी के जे है रंग में बोरलियै हन, आ एकरा पेरहेबै ओढ़ेबै आ तब जाके पूजा पाठ करबै। आ एकरा दू दू कारी जे है भंगरैया के पीस कऽ आ जेना लोक सब होली में नहीं कुसमा पियै है आ तहिना पिया देबै कि बम बम करतै। तोरे दुआरे ई रसरी के जे है सोन के बाँटि कऽ आ तब बनेलियौ हन। जय हो गौ माता। हाँ। इधर घरिया आइ तोहर पबनी हौ। जहिना आदमी के पबनी होइ है आ ओकरा कुर्ता पैंट जे नया नया खरीद के दै है ने, तहिना तोरा जे है हम देलियै हन नीक सन के बाँटि कऽ रसरी तैयार कऽ कऽ आ ओहो रंग में रंग कऽ। इधर चल, उधर जो, उधर जो। हाँ चल देखियौ भिनसर से सब काज केलियै आ मौगी अखन तक जे है बथाना पर नहि एलै। घरमे की करै है की नहि से नहि जाय। चकाचक पूरा देह एकर करतै। ले लोक सब कहतै जे घरबा की माल जाल के पबनी केलक। ले ले आ लथार नहीं मारा की करे है अंगना में की नहीं से नहीं जान। ई तो मौगी यार हमरा भूखा का छोड़ देला। अये कथी भेल अहाँ के? की कहै छै तकनी से घर में यहाँ? घर में काम काज करते रहै छी कि हम बैसल रहै छियै? घुसियल रहू ना। गले। घुसियल रहू घर में। दालि भात नहि ससरे आ पापड़ छानि दे ना। देखै छियै? बाप रे देखै छियै बाप। एकरा? आँय? चल बा पापड़ कहीं हम के। छानि दियै, पापड़। खाली खाही पर ध्यान दै है। खुचुर खुचुर हो गया, खुचुर खुचुर जाकर जाए खाना खाई है। अभी से 3 बाटी भात खा गेलै। आ कहैत रहै छी कि छाल के नहि खिला दियै तऽ अहाँ कहैत और रहै छी दही ना खा दही। कच कच के मुंह में। खियाते खियाते हम बढ़े ना बुढ़ा है, मैं ई देगे, मैं ऊ देगे। सारा बा कहीं का कमा के लबै छै रे, छोड़ दियौ। कमा के लबै छै। हैं? अहाँ के पता नहीं है पबनी है मांजल के से। आई मांजल के पबनी है? हाँ, गोवर्धन पूजा है जाए। अब भिनसर से उठ के जे है हम माल के नहेली हन, सोनेली हन, ओकर रस्सी जे है सोन के बाँट के रंग में रंग के आ अखनी पेन्हा के एलियन बथाना पर। आ तब ओकरा जे पेन्हा के एलियन अखनी। आ? अच्छा ठीक है, भले कऽ देलियै। तब से मैं भले- तरुआ तरेतै ना। देखै छियै? देखै बाप रे, छियै? खाली तू खाइ छ, खाली तू खाइ छ, खाली ये तू छोड़ खाइ के छ। ना केला मारै छियै? खाली तू खाइ छ। ए पाबनि है तऽ तरुआ नहि तरेतै। तरुआ तरेतै तऽ खे के टाइम नहि रखनी, पबनी के समय है। गौ माता के पहले पूजा होतै। तऽ चलू ना, गाय के भगवान पूजा कथी करबाक बाबू हो। की करे के एतऽ पर से पूजा पाठ के सामान लियौ, हाँ। अगरबत्ती लियौ, चंदन लियौ, बुझलियै? हाँ। ओहिके बाद ओतऽ चलियौ गोबर के जे है गौधन बनाबे पड़तै। ओ अच्छा ठीक है, हाँ। लऽ के आबै छी हम, चल। ओकरा सेंगुर से सेनु टुकली करबै, सजेबै, धजेबै तब बाबू। ने होत। तऽ गाय के तरुआ सब बना के देबहक ने खाइ लए। बाप रे बाप रे, माल जाल कहीं तरुआ खेलकै रे? चल, तऽ अपना सबके पाबनि रहै तऽ तरुआ पापड़ सब बनै है सरकार घर के में। देतै छौड़ा, सरकार के राखि देतै। ने गे। रे की भेलौ आब? पकड़ ना। की भेलै जल्दी पुछियौ ने ये, की भेलै, माथा की हमरा भेलौ? पच्ची कऽ देलक ई। आबै छै कनि झाड़ा फिर के। देखियौ। देखियौ। झाड़ा लागि गेल। अहाँके बेर बेर ने कहै छी, लब लब खाय है, लब लब जाके झाड़ा फिरे खाली। राखि दियौ, राखि दियौ अपन हाथ। ते छै ई छोटा जाय ने बढ़ै या ने बुढ़ा या। बाप रे की करू हम ई बच्चा के? अढ़ाइये हाथ के भेल भऽ गेल जाइए। छी, एगो बच्चा समेत परेशान चलू। भऽ गेल छी। चलू। अब अहाँ के जे ई बात है, अहाँ के टूटी से ई सब बात होय है। अहाँ हमरा सबसे हो जाइ छै। हाँ, छाड़ा के हमरा चढ़े खाली छियै, बढ़े ने छियै। कहाँ पर बनबै? ये यहाँ बथाना बना बनेबही। खो ना, खो तू खो। सब बात हम ही सिखा दियौ। नहीं, अहाँ छे घर में अहाँ नहीं सिखबै, अहाँ नहीं करबै। खाली सब हमही करैत आदमी के रहबै। पूजा पाठ भऽ गेलै गौ महाराज ये के। ला न गोबर। भूल गेल छलै, एते नहीं हमरा काम रहैया से हम भूल जाइत रहै छी। की करे के है, नहीं करे के है हमरा। भूल केना नहीं जेबही? खाली तोरा खेही पर ध्यान रहै हौ आ माल जाल पर ध्यान थोड़बे रहै हौ। नहीं, खाली अहाँ माल खियाबै दवा छी माल करतै जाल के। आ तू बैठ के खो आ दूध पियला जे जिस पट छटपटाइत रहै हौ आगे आगे। तऽ करै छी तऽ जकरा खाइ 2 गिलास दऽ दे, पहिले। बेसी अहाँ नहि बाजू, ठीक ना? बेसी नहि बाजू। कते आदमी के पूजा पाठ भऽ गेलै। होइ दियौ, होइ छै तऽ लोक पूजा पाठ पर होइ छै, हम पूजा पाठ पर रहै छी। अबरी चौक पर से रस्सी लऽ के एलियै, देखलियै सब आदमी अपन अपन माल जाल के पूजा कऽ लेने छलै। करऽ दियौ ने, कोइ आगा पीछा करै छै तऽ कि एके बेरा कऽ लेतै? आ लोक ओही पर रहै छै, हमरा जकाँ घरमे काम थोड़ी ना है। एगो करे वाला छै, 75 रंग के काम रहै छै। जहिना अहाँ जनै छियै, जेना अपना सबके पूजा पाठ होइ है। हाँ। छठि, दिवाली, ओहिके बाद जे है जितिया पबनी, दुर्गा पूजा, तहिना माल जाल के पबनी साल में एक बेर अबै है। मालो जाल के लेकिन पबनी होइ छै, देखी। आ जहिना यहाँ कुर्ता पैंट खरीदै छियै, साया साड़ी ब्लाउज खरीदै छियै, तहिना ओकर रस्सी नया खरीदा कऽ अबै है। तऽ जकरा माल जाल रहैत होतै सेहे ने करैत होतै माल जाल के पबनी। माले जाल वाला आदमी न करै छै, दोसरा थोड़बे करतै। उहे ने कहै छियै। अब जकरा माल जाल नहि होतै से कथी करतै? लेकिन माल जाल रखबाक चाही, लक्ष्मी होइ छै। तऽ ने माल जाल के महत है तब ने ओकरा लोक पूजै है। आँय? आ ये ओकर दूध जे है कते महत्वपूर्ण चीज है। सही बात। जकरा से जे घी बनै छै, दही बनै है, रसगुल्ला बनै है, पेड़ा बनै है, अनेको चीज जे है लोक बना दै है। की बनबै छह बाबू? देखी। देखियौ बे, देखिए देखियौ तऽ बे। जल्दी चलि अबै। रे तू एतऽ पूजा पाठ भला तऽ की कहै बीचमे तू जूठा लगा कहियो नोनी रहलै अच्छा खाइ रखे छी अपने। तुरंते हट के ना, तुरंत खेल लेला फेरो। जते खेने चलिए ओते हटि देलियै ना। देखियौ। खाली भऽ गेलै। हमरा इच्छा तऽ यार देख सबटा लियौ। करे के देतै क ओते खाली भऽ गेलै ताहि दुआरे फेर एरेस्ट कऽ रहलै हन। माथा पति हमरा कऽ देलक। बाबू, ई की बनबै छह? तोहर कपार रे, बनबै छी। माल जाल के पूजा कऽ रहलियै हन। पूजा? गौ माता के, जकर नाम है गोवर्धन पूजा, बुझलही? तब आइ पापड़ छनेतै, पापड़ छनेतै, पापड़ छनेतै। एहन बच्चा के 4 दिन नहि जे खाना दै तऽ सब कुछ नितरानी निकल जेतै। सबसे अधिक जे है किराना दुकान है पापड़े के बिल बतलकै दुकान वाला, खाली छानि छानि के दै छियै, छाड़ा कुरकुरा कुरकुरा खा जाइ है। तऽ कथी करियै हम? आँय? खेबै नहि, खेबै अहाँके नहि। कथी जेतै? एतऽ सैं के रोग टूटै के आदमी हाँ कुछो बुझाइ है? चुपचाप रहू, पबनी तिहार के दिन में ना काहे खटखट नहीं करू। बाबू, बाबू, चुप पानि रह। पानि आनि दे ना। जाकर खा ने पियो है पानी रे, जो पानी भर के पी लिया। हम खाइ छियै। खाइ छियै, खाइ छियै। रे जो ना हाथ धो लिए ताइए देखै छियै माल जाल तऽ के पूजा पबनी भऽ होइ छै। रहलै हन तऽ तोरा अथी बुझाइ हौ? जूठा हटा के रखना रे, जूठा हटा के रखना। ठीक है, बनबै छी ना। केना मारे एखन हमरा। होशियारो एगो बेटा जन्म लीत एगो बात रहितै। केहन कुपत न हाथ रखै कि धीरे धीरे देखियौ तखन तक बढ़लै हन आ 20 वर्ष पूरे हे कर, 20 वर्ष भऽ गेलै। खिया खाइ छै कनी कछुआ जकाँ चतरल जाइ छै। इधर, देखियौ हाथ पुरलौ कि नहि? नहि बढ़लै ये, काल्हि हमहूँ रहियै नपने। अरे हैया हाथ भेलै। काल्हि हमहूँ रहियै नपने। 5 हाथ के जब तक नहीं पुरतै तब तक केना बियाह शादी होतै? हैं? बियाह शादी लोक लाठी से नापि कऽ करै है। तब तऽ हमरा बियाह में भात दालि पापड़ तरुआ सब बनतै। खाली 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 खाइ जाओ पर ध्यान दै। अहाँ बाप बेटा को तो बना। और खे के सिवा तोरा दोसरा कुछ नहीं दिखाई दे हो। परवारी में से ना हटा दे। ना हम नहीं जाब। सारावा कहीं के आरो कोनो बात फुरेबे नहीं करता। हट कर रहा। यहाँ रह, यहाँ ए तो पूजा भ रहले है। जा बने तो बुझलियै? तऽ माल जाल के मतलब गौ माता के एते महत्व है आ ओकर गोत आ गोबर के तऽ बाते नहि पूछियौ। ठीके कहै एकर छी। जे है गोबर के गोरहा गोइठा ठोका के पार्सल जाइ छै। कहाँ ये? अथी में की कहलकै हवाई जहाज में, बुझलियै? गेदैया प्लेन में जाइ है विदेश। विदेश चल जाय लगलै। जे गूगल में एक बेर अहाँ बजियौ जे गाय के चिपरी क्या रुपये है, झट दही अहाँ के सामने में आ जायत पन्नी में पाइक। आ देखिए 5 गो चिपरी जे है 150 रुपया 200 रुपया एना कऽ के बिल रहे बनल। 5 गो 6 गो चिपरी के। आ ये आ एगो बात पता यऽ? की? हमर बाबू कहैत रहै छै जे काला गाय के सेवा बड नीक होइ छै कहाँ दू। से तऽ सहिए कहै छी। कारी गाय जे भाग्य वाला के मिले छै, एक सब बरन आदमी के कारी मिले। गाय जे भेजत ने, बुझियौ कि लक्ष्मी हमरा घर में है। तहिना देखै छियै ने अपना सब एक बरन है करिया वाला। काला गाय। अपना गाय के देख के पूरा गांव मोहल्ला के लोक जे है सिहाइत होतै। सिहाइत होतै। हाथ कटै है जे केना ढोरबा के हाथ लागि गेलै हन एक बरन गाय। आ ई चितकबरी जे है, बुझलियै? ई तऽ बुझियौ अखनी तऽ धिये पुता है। हाँ। एकरो उमर होतै तकर बाद ने बच्चा उच्चा कुछो है, देतै। लेकिन काला गाय तऽ शुभ मानले जाइ छै, नीक मानल जाइ छै कारी गाय के। हाँ। लेकिन कोनो गाय गाय होइ छै, गाय के पूजा पाठ करा कहाँ दुन खियाबा पियाबा पाले पोसे से घर के काल कंटर सब कहाँ रहै छै भागल। तें दुआरे साले साले जे एक बेर पूजा होइ है गौ माता के, बुझलियै? हाँ हाँ। नीक जकाँ कहू। माय गे, गाय के दूध घर में न हो कन। देखै छियै अब गाय के नाम ले ले तऽ गाय पर चलि गेलै। चोटिया देबै ओहन ज्यादा बजला तऽ। दूध भात खेतियै तऽ। दूध भात खाइ छै। आब बनि गेलै ने ये? देखू हमहूँ सजा दै छी, बड़ लेट कऽ देलियै अहाँ। तऽ की करियै, बनाबैमे कनि टाइम लगै छै कि ओनाहिते भऽ गेलै। आब जल्दी जल्दी लोक करै है। हूँ? एहि सब पर दियौ ने, कनि हाथ सब पर लगा दियौ ने। सजा ने जल्दी गे। सजबै छियै ये। हाँ। एहि सब पर लगा दियौ ने पिठार। एहि हाथ में लगलै, ओहि हाथ में नहि लगलियै, आ झुझुआ लगै छै। दियौ। देखी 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 एके हाँ, बार ओहो। फूल के गाड़ि दै छै। हाँ। फूल किया होता देलह? चुप रह, काज एतऽ करे दे। एहि हाथ लागल ने औंगली सब पर। ना चोखा खाली सधि ले गेलै। कपड़ा के देबो कि हम तोरा ठीके कऽ देबो। माथा के माय, माय भुका दे कहिए ये। चोखा सधि गेलै। गोबर उठा लिया, खा ले। चोखा सधि जाइ छौ तऽ। लड्डू से दे पड़तै। या। लड्डू कला दै छियै गाय के खियेबै ने, एहिठाम कला धो देलियै। ओ देखियौ। उठा, उठा, हमहूँ गाय साला के भूल चूके आदमी छियै। आब सब कुछ भऽ गेलै ने? भऽ गेलै। अथी ले। हटू। दियौ। आलू पकड़ू। रे हट करा ना उठा ने। ई तऽ बीचे में नाच करैत रहै छै, बीचे में नाच करैत रहै छै क। ले गीत उठा। मारे है। गाइयो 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 ना, गीत से उनका स्वागत करियो ना। चोकर खुए बौना करक भी तोरा घास खिए बौना। चोकर खुए बौना के करकिया घास खिए बौना, ये बालकी भर भर दिहा दूध बहू के गाना गढ़े बैना, ये बालकी भर भर दिहा दूध बहू के हौसली बने बैना। चोकर खिए बौना ये गाय तोरा दाना खुए बौना। चोकर खुए बौना ये करकिया दाना खुए बौना, ये बालकी भर भर दिहा दूध बहू के गहना गढ़े बैना, ये बालकी भर भर दिहा दूध बहू के हौसली बने बैना। अली मिठाई मिठाई दियो ना। लियो। ये एगो हाथ में लियो ना कदीम। ओ। देना ओ भात मांगे है ई। ये देखी के दैया के दैया। मुँह के जूठा कऽ दै ने ई गाय के। पीछे में आके अथी रहै मैं के जूठा कऽ दै ने गाय के। छै। एना कऽ दियो ना, हमरा हाथ में गोबर लागल है, आ। एना दिए। आ। हा। खा। मिठाई है चीनी के। हमर दादा तू कोनो कर्मक आदमी छै, हमरा हाथ में तो गोबर लागल है। धरे पर। अयो, आ, आ, आ। ये धरू ना। आ। अले। ले ना। हमरा हाथ में गोबर लागल है सब। नहीं खाए, नहीं खाए, नहीं खाए। अले तू ही ले। बुझाए मीठ एकरा पसंद नहीं है। ले। हो। इहो नहीं खेलके। भऽ दै छै एहिमे खा लेतै, नहि खलकै तऽ कथी भऽ गेलै? आ, ठीक गोबर है। लागल है तऽ कथी भऽ गेलै? हम खा लिया, हम खा लिया। तू बाप रे। तोरा लग लेले से तू खा लेबी। जिए नहीं देबो हम, माछ में कैसे देबो हड्डी के तोड़। रे जोर रे हाथ मुंह धोना। दाजी में हमरा कटोरी में जाय है भात खाय ला। चितकबरी। सुन जे है तोरा पर कोनो आशा नहीं बुझाय है। देखी त आशा के अभी बच्चा है, आय। अभी 1.5 साल के भेल हाँ, है। जहिना तोर करिकिया में दूध दै है तहिना तू दी है। हाँ, हमर लक्ष्मणिया से हमर धन सब है ई सब। खो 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 ना त दाना दे, खो ना। ये पूजा पाठ भऽ गेलै। हाँ। अरे ये चाचा, यार। हम अरे हम नट्ठा पट्ठा नीक बेजा गाय मोल लै छियै। कथी छियै यहाँ? हम गाय मोल लै छियै। गाय लै गाय छियै? मोल लै नटवा बुझाइ है। ओ अथी है क कथी कहै छै कसैवा सब नहि होइया गाय सबके जे लऽ जाइ छै से सब है। धौर, अहाँ गाँवमे तऽ हमरा कते आदमी गाय देलक है, बछड़ा देलक है, अहाँके दू दू गो अछि, एकर तऽ खर्चा पानी बेसी लागैत हैत ने। ए माथा तोर खराब भऽ गेल हा। आय आइ गौ माता के पूजा पाठ भऽ रहलै हन आ ताहि दिन में तू आर खैर बिक्री करे ला। शुभ दिन में अशुभ बात नहीं बाजू, ठीक ना? सुन ना, की की जानी बात दूगो है ना? अछि तकर खर्चा कते लागत भुस्सा केना कुंटल देखियो देखियो देखा बहुत गलत बात भऽ जाता आर बात बजल से बजल लेकिन गाय माल के खरीद बिक्री वाला बात नहीं बाजा बुझला की नहीं ई हमर लक्ष्मी है लक्ष्मी है एकरा से हमर जीवन रोटी चलै है हमर परिवार चलै है आय आ तका तू खरीद बिक्री के बात करल हां तीन तीन प्राणी लागल छ के एहिमे तोरा कते बचत हेतऽ बच्चा तुच्चा के बात छोड़ू सुनू हम साफ साफ कहै छी हमरा अगर बेचो के होतै ना तो ओहि इंसान के हाथे बेचबै जे गाय के पालतै पोसतै माय की तरह दर्जा देतै मानतै तेकरा हाथे बेचबै जेना हम सब अपना माँ की तरह गाय के मानै छियै पालै पोसै छियै तेकरा हाथे कि तोरा हाथे सुन, आँय बेच ला एखन माल जाल देखै सही छियै में पानि पगला बरसात छै गेलैए। घास भूसा के दिक्कत है तो 1000 के भूसा भऽ गेलैया ज्यादा तू नहीं सिखाबै 1000 के होय 2000 के होय लेकिन हम गाय के खुएबै तऽ खुएबै खुआबै चाहे नहीं हाँ। खुआबै हम अपना से करता से पोसले छी ना आ हमरा बेचो के होतै नीक आदमी हाथे बेचब ना चोकरो के दाम बढ़ि गेलैया कोई किसान एतै लिए तकरा दऽ देबै उहे ने कहै पोसिया दऽ देबै खरीदतै तऽ दऽ देबै लेकिन तोरा से नहि देबऽ जा ना जा एतऽ से दऽ दे ना अहाँ सब लऽ जाइ छै गाय के तऽ की करै छै नहि करै छै से तऽ सब जानबे करैया हे आ हम सब ओते बुद्धू छी एहन बात किया जे बाजै गौ के माता मानै छै से हम अहाँ के हाथे बेच लेब सठिया गेलियै पगला गेलियै दोसरे मौगिया मर्दा बजा के हमरा दुनू प्राणी के बुझि लेलियै आँय जे वएह गाय के हम कसाई के हाथे बेच दिए अरे आ पूरा गाँव में तो हमरा कते गाय देलकै या कते देलकै तऽ दिया दिया अरे जे देलकै से देलकै जे गौ माता के माता नहीं बुझै है वएह अनबुझ आदमी बेच दै है ना क्यों 1000 रुपया देत हम 3000 दऽ देब। देखै छियै उठे देखै छियै कच्चा उठे से आँय नहीं हमरा पार लगतै ना तऽ गौशाला में दऽ देबै लेकिन तोरा हम नहीं दिए वाला छिया बुझला कि और नहीं आइ के बाद हमरा दूरा पर टकबो नहीं करता पागल पागल सब कहाँ के एते बड़का अथी समझ लेलकै कि हम गाय के हम बेच दिए बता है आदमी कहीं क्या खरीदे ला आयल छलै आइ पूजा पाठ के दिन में माल जाल के पबनी है आ इएह चल खरीद बिक्री कर बुझियो तऽ बुझ ले छै दूसरा जगह कि हम सब गाय बेच लिए कसाई सबके हाथ अच्छा हटाओ चल गेलै ओ आइ माल जाल के पबनी है गोवर्धन पूजा बुझलियै ठाठ बाट से जे है ना तरुआ भुजुरुआ तेल में छानि कऽ बनाओ अच्छा, बुझली ठीक, जाइ छी कियाकि बना। भिनसरा से छड़ा जे तरुए बगरुआ पर जोर लगे छाड़ा तऽ खाली खाई के फेरा में हाँ। रहैया चल आ हम जे भंगरैया पीस कऽ पिया दै छियै दुनू गाय के हां जल्दी आइ हाय देख अरे खा। खा ना रहले हन तू जे अथी करै छै हँ ठीक छै हरियाली खेबा तब ने देहमे काबू होतौ आँय कहाँ से हम पालक पनीर एगो आनि देबो काटि काटि कऽ ओ सुधा वाला जे है चोकर वाला कते बिल बैठ गेलै आँय खल्ली वाला कते बिल बैठल है सब तोरा खिया दे तऽ हमरा तऽ पेट है खो खो तोरा बना दे सोनाउन बना कऽ लबै छियौ भंगरैयाके थकुचि कऽ पूरा जे उखड़ीमे कुटि कऽ तब जे ओकरा खुएबै तोरा दुनूके दुनू कारी पिएबौ आइ मस्तीमे रहिहे जेना हमसब होली दिवालीमे मस्त रहै छियै तहिना तोर पबनी हौ तू आइ मस्त रहिहे देख लेलियै सब्सक्राइबर बाबू रे यहाँ से माल नहीं सम्हरै ना तऽ गौशालामे जाकऽ दऽ दियौ लेकिन एहन एहन व्यक्तिके नहि दू जहाँ पर माल जालके हत्या होइ छै जानै छियै माल जालके पोसलासँ कते फायदा है आँय दूध रे घी रे मक्खन रे एहिके बाद मर मिठाई अनेक तरहके चीज बनै है आँय आ लोक जे अथी से आत्मा से खाइ है ताहि दुआरे कहै छी कि एहन काज कहियो नहि करब जहाँ पर माल जाल के हत्या होय ओकरा बचाबैके कोशिश करू हत्या करैके कोशिश नहि बुझलहुँ कि नहि आ दोसर बात जे है गोबरके लऽ लिअ गोबर जे एते महत्वपूर्ण चीज है जकरा जे किसान अपना घरमे चिपरी गोरहा ठोकै है नहि तऽ सालो साल खाना बना कऽ खाइ बुझलियै आइ देखियौ सिलेंडर 1100 रुपैआके भेटै है गरीब आदमीके जोगाड़ नहि भऽ रहल है सिलेंडरके पैसा कतऽसँ पूरा करतै ताहि दुआरे माल जाल पोसबै ने तऽ कहियो जलावनके अहाँके जे कमी नहि होत बुझलियै आ नीक जगह खाना बनाब आ परिवार मिलि कऽ खायब ताहि दुआरे गौके सेवा करू गौ पोसू आओर नीक जकाँ जिन्दगी अपन निवारण करू अरे रे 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 जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहै छथुन अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।